ढोरबा के गो ढोरबा की बात छन कनिया ढोरबा नहीं है अपने घर पे नहीं छथिन ओकरा तो चुना लाला तो हकार छे हकार हां आ भोज छे आय पूरा गांव के भोज छे हां कौन खुशी में ए ओकरा तो भाई के एगो बेटी भेले हां बेटी भेले हां ओइ खुशी में लेकिन बाबूजी हां डॉक्टर कहने छलखिन कि हुनका घरवाले के कहियो धिया पुता नहीं होते तब कोना बेटी भेलै कनिया हमरा तो एते पता नहीं है मगर भरि गांव के भोज कर रहल छे अच्छा ठीक छे बाबूजी ओथिन त हम हुनका कहि देबेन ठीक छे ढोरबा के भेज देबै ठीक छे भेज देबेन हे भगवान चुनलाल बौआ के कन्या के धिया पुता तो होय वाला नहीं छले फिर बेटी कतऽ से भेलै खैर कतौ से भेलै लेकिन बेटी भेला से खुश तऽ है भरि गाँव के भोज कर रहल है कते खुश छे बेटी के नाम पर ओहि ला झुनालाल काका के बेटी के जे नौकरी भेलै तऽ भरि गाँव में मिठाई बटलकै भरि गाँव में हाँ एक हमर घरवाला छथिन जिनका कि बेटी के नाम सुनि कऽ झरक बारै छै झरक बारै छै पूरा देह में लगे आगि लागि गेलै हे भगवान हमरो घरवाला के सद्बुद्धि दियौ सद्बुद्धि दियौ हिनका जुगे जिए सुनलन मा भवन बाके भाग जागल हो ललना लाल होइए कुलवा के दीपक मन मामे आस लागल हो ललना लाल होइए कुलवा के दीपक मन मामे आस लागल हो दादी सोहागिन बड़ी भाग से अन धन लुटा देले हो दादी सोहागिन बड़ी भाग से अन धन लुटा देले हो ललना लाल ललना लाल होइए दीदिया के राज मुरिया बड़ सुंदर हो ललना लाल होइए कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो जुगे जुगे जिया सुनला मा भवनमा के भाग जागल हो ललना लाल जिए सुनलन मा भवन मा के भाग जागल हो ललना लाल होइए कुलवा के दीपक मनमा में भाग भात लागल हो ललना लाल होइए कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो यो बौआ हाँ भौजी अहाँ तऽ बहुत भाग वाला छी जे अहाँ के घर साक्षात लक्ष्मी आयल हन से तो सही बात कहै छी भौजी बहुत सुंदर से तो सही बात कहै छी हम बहुत आइ भाग वाला छी कि हमरा घर में लक्ष्मी के कदम रखल हन घर में खूब लक्ष्मी आयल भरल पूरल रहबे हम तो चाहे छी हंसी खुशी से बढ़िया से धूम धड़का से अहाँ सब गीत गाबियो हम नाची बढ़िया बौआ ए चुना लाल अहाँ सुखले सुखले नचबी भोज ने करबी अरे भोज तऽ हेतै ना कनी ईद बीद बैसल है कनी हाँ। पूरा होइत हौ आ तकर बाद पंगत में बैसे के सब गोरा के आ जते तोरा कका रसगुल्ला खाइ के हेतौ ओते खाइ हतू आइयो बौआ हाँ, भौजी। हमरा सबके गिफ्ट में कथी देबा अरे यहाँ सबके कथी देबै अरे सब गोटा के लहंगा चोली सिया देब लहंगा चूड़ी चोली ये काकी मिठाई आर खिएबै भोज भात करबै की लहंगा अरे मिठाई मिठाई तो चलबे करते लेकिन भौजी सबके लिए लहंगा चोली जरूर सिया देबै लहंगा चोली ए दादी दादी एगो गीत और सुनाओ ना दादी सोहागिन बर भाग से अन धन लुटावेली हो ललना दीदिया के मोरिया जनमला मोरिया बड़ा सुंदर हो ललना दीदिया के लक्ष्मी लमन लक्ष्मीवा बड़ा सुंदर हो अब आओ ढोलवा भैया बैसा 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 ढोलवा भैया आओ भौजी आओ आओ बैसू हन आओ रह दियौ नहीं, नहीं, जाइ नहीं, छियै कनिया सब लऽ जाइ छियै बैठबै तऽ बैसू ने बैसू ने ऊपरे में बैसू ना सब गोटा ये कनी भौजी का बैसाओ भौजी का बैसाओ हाँ हाँ हम बैसै छी कनिया बैसै छी कनिया ई लिअ ई बौआ ला एकर सबके की जरूरी छलै दीदी जरूरत की नाने छलै हन बुच्ची छोट है हुनका देखै लिए बौआ के त केना ल कभी ओकरा ला हम ई सब आय आशीर्वाद देबे ले। अच्छा हां भौजी ई सब बात छोड़ू आ चलू दुनू प्राणी मिल के जल्दी सब रसगुल्ला भर पेट पहले खा लिया। नहीं है बुआ हम बाद में खेबे, बाद में खेबे। अब खैर हाथ नहीं खेबे तो कोई बात नहीं। भैया तू यहाँ चला चला भर पेट तू रसगुल्ला खा लिया बढ़िया जगह चला। अरे कनिक देर के बाद खाब अखनी कनी धू महाराज ने तो चला न हो कक्को है कन कक्को खेथिन आ तू खा लिया बैठ के एक ठाम। चुआलाल हम खा लेबै खा लेबै तू अस्थिर आबी। कोई बात नहीं कोई बात नहीं। कनिया की कहल? अरे अहाँ तो भागवाली छी। हाँ दीदी बड भागवाली छी हम, जे कि अहाँ के घर लक्ष्मी आयल है। तो कोई कोई इंसान तो एहन होय है जकरा तो बेटी के नाम सुन के झरक मारे है, झरक मारे है। अच्छा बुच्ची के देखाओ ना कनी। अच्छा देखा दे छियन दीदी, देखा ना बुच्ची के। दीदी कनी बौआ के देखा देथिन ना। हां बौआ के कनी देखा। हां कनी देखा दियो भौजी। है लिया। ए ए जा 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 जा। आओ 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 हम बड़की मम्मी हो, बड़की मम्मी। जा की भऽ गेलै भौजी के? जा यो बौआ के छै और अहाँ के बेटी के कहै छै हमर बेटी छै? ये पता नहीं है हमरा तो कुछ समझ में नहीं आबै। बौआ हम सही कह रहल छी, ये हमर बेटी है, ये हमर बेटी है। ई त कहने छले कि बेटी के हम पोखर में फेंक देलिए, लेकिन ई बच्चा फिर कहां से आबि गेलै? अहाँ सब जाना चाहै छी, अहाँ सब जाना चाहै छी कि बेटी हमर केना है? जाना चाहै छी? अरे केना है अहाँ के बेटी हम केना बुझाउ? हम सब अहाँ सब के कहै छी सब बात अहाँ सब के कहै छी हम। अरे हमरा कोइख में बेरी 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 खाली बेटी होइ छै जकरा की जांच करवा के ई हमर घर वाला अबॉर्शन करवा दे छले, अबॉर्शन करवा दे छले। बाद में जाके ई हमर बेटी भेल तैयो पता चललै कि हमरा कोइख में बेटी है, तो एकरा सब छुपा लेली, नहीं तो एकरा कहती त हमरा कहती अबॉर्शन करवा दे। जहिया हमर बेटी भेलै पता चल गेलै, चल गेलै गेलै पता कि हमरा बेटी पैदा लेलकै, तब जाके ई कठोर इंसान हमरा कहलै बेटी के फेंकिया, फेंकिया बेटी के, नहीं तो घर में रहना ही मुश्किल भ जेतौ, नहीं रह देबो तोरा। अपन छाती पर पत्थर रख हम अपन बेटी के वो पकड़े बिन रखे किनारे फेंकले, हम फेंकले पोखरी भिंडा पर। बाबो सेहा कहने छलखुन हमरा कि बच्चा हमरा पोखरी भिंडा पर मिलल। भौजी ई सही में हमर बेटी नहीं है, ई तो हमरा बाबा देने छलखुन। अरे कहे नहीं कहावत में कि असली सोना जरे नहीं आ असली बेटा मरे नहीं। ई तो भगवान के वरदान छे कि अहाँ के बेटी अहाँ के पास है। भौजी अहाँ ल जाओ अपना बेटी के ल जाओ। ढोरबा भैया आ तू केहन गलत काज करे ला जाय छला? हाँ अरे तोरा पता नहीं छ भ्रूण हत्या करना कानूनन अपराध छे, बहुत बड़का पाप छे। हो बेटी से नहीं जराबा हो, सरकारी विभाग में जाके देखा हर कुर्सी पर बेटी है बेटी है। अतः बेटी के तू मारे पर तुल गल छला। ठीक है त कहै है बेटी से डरा गेलियै। बेटी जे छै जे साक्षात लक्ष्मी के रूप छै और अहाँ जाय बेटी के ओइ पोखर में फेंक एलियै आ बुझियौ पोखर में फेंक एलियै, ओ बाबा जे अगर नहीं लेतै तो ओइ बच्चा के की हाल होइतै? आइ दिन से एहन काम नहीं करब बुझलियै। बेटी जे घर के लक्ष्मी छै, बेटी से एते अहाँ के डर भ गेल। बेटी आइ काल्हि देखै छै कतऽ से कतऽ जा रहल हन, की कऽ रहल हन, आ तै लक्ष्मी के अहाँ एते बड़का अपमान केलियै। माफ कर दिया हमरा, हमरा माफ कर दिया, हम बहुत बड़ा अपराधी छी का, हमर बुद्धि भ्रष्ट भ गेल से बेटी के बारे में नहीं हम पूरा बात जान पेलिए। हम तऽ कहै छलियै कि बेटी कुलक्षणी होइ है, कलंकनी होइ है, बेटी एक श्राप होइ है, बेटी से वंश नहीं अगाड़ी बढ़ सकै है। ताहि दुआरे बेटी के हम देखे नहीं चाहलिए, बेटी के जे ज्यादा लाड़ प्यार नहीं के लिए, और ओकरा संगे हम जे बहुत बड़ा अपराध के लिए, बहुत बड़ा हम जे अपराध के लिए, ताहि दुआरे हमरा माफ कर दिया। बहुत बड़ा गलती भ गेल हमरा से, बहुत बड़ा गलती भ गेल। आज दिन के बाद, आज दिन के बाद हमरा से ई गलती नहीं होते, ई गलती हमरा से नहीं होते कब। हम एहि बेटी के बढ़िया जकाँ पढ़ेबै लिखेबै और नीक संस्कार दऽ कऽ हम जे आगाँ बढ़ेबै। ला ला हमर बेटी के राखब, कियाकि घर के लक्ष्मी है। ये देखियो मानलखिन, लेकिन देर से मानलखिन। अयो खेलिए एक बार दुनू गोटे नाचि दियौ ने खुशी पर। अरे गीत गाबू ना ता। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। क्या लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताब। दर्शक बंधु देख लेलिए अपने सब वीडियो में एकदम सच्ची घटना पर आधारित वीडियो अपने सबके देखेलहुँ हन। अपन सबके समाज के कुरीति या जकरा दूर केनाइ बहुत जरूरी। नहीं जान किया सब गर्भ में बेटी के मारे छै, नहीं जान लोग किया भ्रूण हत्या करे छै, बेटी से डरे किया छै लोग। अरे बेटी तो जगत जननी होइ छै, अगर बेटी नहीं रहते तो बेटा केना हेतै और संसार केना आगाँ बढ़तै। ताहि दुआरे दर्शक बंधु हाथ जोड़ि कऽ अपने सबसँ हम पूरा टीम निवेदन करै छी कि अपने सब भ्रूण हत्या कहियो न करब, भ्रूण हत्या होइसँ रोकू। और बेटी के जनसंख्या बहुत कम भऽ रहल यऽ, ताहि दुआरे अपने सब बेटी होइसँ नहि रोकियौ और बेटी के आबऽ दियौ एहि दुनिया में। दर्शक बंधु इएह तरह के कहानी देखबाक लेल एहि चैनल से अपने सब बनल रहू। बढ़िया बढ़िया नीक नीक वीडियो, पारिवारिक वीडियो लऽ कऽ, बढ़िया ज्ञानवर्धक वीडियो लऽ कऽ अपने सबके लेल रोज हम एनाहिते आबैत रहब। और बस अपने सब लार प्यार दुलार आशीर्वाद दियौ और ई वीडियो के खूब शेयर करू ताकि घर घर में ई संदेश जाए। इएह के साथ फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।